तऽ करू। सब गोटा के प्रणाम करै छी। हम भावना मिश्रा एखन हैप्पी फॉर यू पेज पर लाइव छी। हमर साथ दू दूटा गजलकार कुंदन कुमार कर्ण और अभिलाष जी दुनू गोटा अछि, तऽ दुनू के हम बहुत बहुत स्वागत करै छी आर बहुत नीक लागि रहल अछि कि आइ हैप्पी फॉर यू के माध्यम से हम सब गजल के ऊपर एकटा कार्यक्रम कऽ रहल छी। अहाँ सबके ढेर सारा गजल सुनै लए भेटत आर गजल पर कनिटा अपन सबके जे मिथिलांचल अछि ओहिमे गजल के की योगदान छै, केना टाइप के गजल छै, एहि पर कनि परिचर्चा अछि। तऽ हम सबसँ पहिने कुंदन कुंदन कुमार कर्ण जी जे गजलकार छनि हुनकर स्वागत करबनि। हटितो ने देरी सटितो ने देरी, हटितो ने देरी सटितो ने देरी, सत्ता के खातिर कटितो ने देरी, सत्ता के खातिर कटितो ने देरी। तऽ कुंदन कुमार कर्ण जी अहाँके स्वागत अछि हैप्पी फॉर यू पेज पर। बहुत बहुत धन्यवाद भावना जी। हम चाहब कि कनिटा अहाँ अपन परिचय देतियै कि अहाँके घर कतऽ अछि आर एखन तऽ अहाँ नेपाल से छियै, तऽ कनिटा अपना बारे मे अहाँ हमरा सबके कनिटा बताबियौ। हमर नाम तऽ जानिए गेल हेता श्रोता सब, दर्शक सब सेहो, कुंदन कुमार कर्ण। घर हमर नेपालक सप्तरी जिलाके राजविराज शहरमे स्थित अछि। हम अखन नेपाल सरकारक कर्मचारी छी आ मैथिली साहित्य दिस एक दशकसँ बेसी समयसँ लागल छी। बहुत जी ही भावना नीक, जी, आगू बहुत बढ़ू। ही नीक। जी जी, आवाज आबि रहल छै अहाँके? अहाँके आवाज हँ, आबि आबि रहल अछि छै? जी जी जी। आबि आब रहल हम अछि। हँ, आब हम अभिलाष जी के स्वागत करबै। ई गीतकार भी छथिन आ गजलकार भी छथिन। तऽ अभिलाष जी अहाँके बहुत बहुत स्वागत अछि हैप्पी फॉर यू पेज पर। अहाँके आवाज आबि रहल छै की? अच्छा, अभिलाष जी के नेटवर्क के किछु इश्यू भऽ गेलै, ताहि लेल ओ फेर से जुड़थिन। तऽ कुंदन जी अहीं किछु आर किछु कहैत रहियै की एखन अहाँ? हँ, अपन परिचय दैत छलहुँ तऽ छोट सामान्य जानकारी तऽ बता देलहुँ। जी विशेष किछु जानबाक अछि तऽ ओहिके लेल तऽ प्रश्नक प्रतीक्षा करय पड़त। जी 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 जी। तऽ हम चाहबै कि जाबक अपना सबके साथ अभिलाष जी जुड़ै छथिन ताबत तक एकटा गजल अहाँ सुना देतियै। जी जी, जरूर जरूर जरूर। अभिलाष जी आबि रहल छथि। जी ता धरि जे छै से हम एकटा गजल परसबाक प्रयासमे छी। जी और ई काल्हि खन हम ई फेसबुक पर पोस्ट केने रही। जी छी वर्तमान सन्दर्भमे। बिल्कुल। घर मनोज बैस डर मे जी रहल छी। जी घर बैस डर मे जी रहल छी, एहन कहर मे जी रहल छी। वाह। घर बैस डर मे जी रहल छी, एहन कहर मे जी रहल छी। समयो सँ छै गतिशील विपदा, समयो सँ छै गतिशील विपदा, कालक पहर मे जी रहल छी, एहन कहर मे जी रहल छी। मतलब सँ मतलब लोक के बस, मतलब सँ मतलब लोक के बस, केहन शहर मे जी रहल छी, घर बैस डर मे जी रहल छी, एहन कहर मे जी रहल छी। अपना के हम जनलहुँ तऽ बुझलहुँ, शेर पर ध्यान देब, चारिम शेर अछि। अपना के हम जनलहुँ तऽ बुझलहुँ, हम ही हमर मे जी रहल छी, एहन कहर मे जी रहल छी, घर बैस डर मे जी रहल छी। एकर अंतिम शेर अछि। जी मतला जनम आ मोक्ष मक्ता, मतला जनम आ मोक्ष मक्ता, कुन्दन बहर मे जी रहल छी, एहन कहर मे जी रहल छी, घर बैस डर मे जी रहल छी, एहन कहर मे जी रहल छी। धन्यवाद। बहुत ही नीक, बहुत ही नीक। आ जतेक लोग जुड़ल छथिन सबके हम बहुत बहुत धन्यवाद देबै। मनोज कर्ण जी कहि रहल छथिन गजलो सबके स्वागत। भावना जी धन्यवाद, बिल्कुल धन्यवाद कि अहाँ सब जुड़ल छी। गोविंद जी भी जुड़ल छथिन, शुभम मिश्रा, बिलट झा, आर हमरा कमेंट सब एखन देखा नहि पड़ि रहल है। तऽ जे सब जुड़ल छी सबके हम बहुत बहुत धन्यवाद देब। एखन बहुत नीक परिचर्चा हेतै। तऽ कुंदन जी, अहाँ से जब तक कि अभिलाष जी जुड़े छथिन तऽ एकटा प्रश्न रहै कि अहाँके केना ई इच्छा भेल कि हम गजल लिखी? गजल के प्रति अहाँके केना मोन मे आयल कि अहाँके गजल लिखबाक चाही? शेरो आओर शायरी दिस हमर रुचि जे छै से बाल्यकाल से आब स्वाभाविक रूप से रहि आयल अछि। अहाँके आवाज कनिटा कम आबि रहल यऽ, अहाँ कनि माइक के आओर ऊपर कऽ लिअ। शेरो आ शायरी मे हमर रुचि बाल्यकाल से रहि आयल अछि। और हम जहिया प्राथमिक स्तर मे पढ़ैत रही विद्यालय मे, तऽ पोइट्री दिस हमर रुचि तहिये से अछि। तऽ एक बेर कुंदन जी, एक बेर अहाँ देखियौ तऽ बिना ब्लूटूथ के भी बढ़िया से गप हैत, जेनाकि हम बिना ईयरफोन के भी अहाँके हमरा लगैया कि आवाज नीक से आयत, कियाकि आवाज अहाँके जे अछि बहुत कम अछि। शुरू मे ठीक आबैत रहै, एखन बट कनि कम भऽ गेल। आब सुनि रहल छी की? हँ हँ, आब आबि रहल अछि, आब आबि रहल अछि। कहै छलहुँ जे पोइट्री दिस आ शेरो शायरी दिस हमर रुचि बाल्यकाल से रहि आयल अछि। जब हम स्कूल मे पढ़ैत रही कनिये टा मे, तऽ बहुत समय मे हम छोट मोट कविता सब शेरो शायरी लिखबाक के प्रयास करै छलहुँ। तऽ कनिये टा मे जतेक ज्ञान छल, बुद्धि छल, ताहि हिसाबे लिखैत छलहुँ। और जेना जेना उमेर बढ़ैत गेलै, जेना जेना एकर खोजी मे लागलियै, जेना जेना अध्ययन होइत गेलै, तेना तेना एहि क्षेत्र मे परिपक्व होइत गेलियै। आब अखन तऽ हमर साहित्यक प्रिय विधा जे छै से गजल बनि गेल अछि। वाह, बहुत ही नीक। आर अभिलाष जी हमर सबके साथ जुड़ गेलखिन हेँ, तऽ हम इनकर पुनः स्वागत करै छियै। बहुत नीक लागि रहल अछि। साटले रहले दुख जिंदगीक भीत मे, साटले रहले दुख जिंदगीक भीत मे, बुझि नहि पेलहुँ स्वादो मीठ तीत मे, बुझि नहि पेलहुँ स्वादो मीठ तीत मे, बीत रहले जीवन हुनकर बिना मुदा, चैन नहि आबऽ अजुका सुन गीत मे, बीत रहले जीवन हुनकर बिना मुदा, चैन नहि आबे अजुका सुन गीत मे। अभिलाष ठाकुर जी, अहाँके बहुत बहुत स्वागत अछि हैप्पी फॉर यू पेज पर। आर अहाँ तऽ गीत भी लिखे छी, गजलकार तऽ अहाँ छेबे करी। हम चाहब कि अहाँ कनिटा अपना बारे में बताबियौ हमरा सबके, आर कतऽ अहाँ रहै छी, कतऽ घर भेल, भऽ सकै किछु लोग जे छै से नहि जानैत हेथिन कि अहाँ कतऽ से छी, तऽ एक रति अपना बारे में किछु हमरा सबके जानकारी दियौ। हम अपने छोट छिन परिचय दऽ रहल छी। हमर नाम अभिलाष ठाकुर अछि और हम मधुबनी जिलाके लोहना पाठशाला गामसँ छी। फिलहाल कर्म क्षेत्र हमर राजस्थान अछि, राजस्थान में रहि रहल छी। और 2020 से हम गजल कहब शुरू केने रही और सतत प्रयास इएह रहैए जे आगू सेहो अहिना अनवरत चलैत रहतै, इएह प्रयास राखब। वाह, बहुत ही नीक, बहुत ही नीक। अहाँके यह मिथिलांचल के लेल, अपना सबके मिथिलांचल में देखे छी गजल कम लोग लिखे छथिन, आर ओकर पता नहि किया कम लिखे छी, एहि पर तऽ अपन सबके बाद में परिचर्चा करल जेतै, मगर हम चाहब कि शुरुआत में एकटा अहाँ अपन कोनो गजल सुनाबियौ, आ ऐसा आइ के कार्यक्रम अहाँ के गजल से शुरू हुआ। जरूर जरूर, एकटा गजल सुनाबै छी हम। जी। मुस्की अधर नुकाबी कते। एखने एकटा नव गजल हम एखने पोस्ट केने रही कनि दिन पहिले फेसबुक पर, वएह गजल सुना रहल छी। जी। मुस्की अधर नुकाबी कते, छुच्छे नयन लड़ाबी कते। सहलहुँ बहुत कियो नहि माने, सहलहुँ बहुत कियो नहि माने, गर्दन कहू झुकाबी कते, गर्दन कहू झुकाबी कते। मोजर रहल कतौ नहि हमर, मोजर रहल कतौ नहि हमर, दुखड़ा अपन सुनाबी कते, छुच्छे नयन लड़ाबी कते। किछु नहि रहत जमा पूंजी तैं, किछु नहि रहत जमा पूंजी तैं, नोरे तखन खसाबी कते, छुच्छे नयन लड़ाबी कते। अंतिम मक्ता, अंतिम शेर सुना रहल छियै गजलक। कहलहुँ कहलहुँ मुदा अहाँ नहि एलहुँ, कहलहुँ मुदा अहाँ नहि एलहुँ, डिबिया कहू जराबी कत्ते, मुस्की अधर नुकाबी कत्ते, छुच्छे नैन लड़ाबी कत्ते। वाह, बहुत नीक, बहुत नीक। कुंदन जी, अहाँ से हम बुझे लए चाहब कि अपन सबके मिथिलांचल में बहुत कम गजल लिखल जाइ छै, अहूँ नोटिस करैत हेबै। तऽ की लागे कि किया ने लोक ओतेक जतेक गीत देखबै अहाँ, गीत अहाँके बहुत सारा अहाँके भेट जायत, अहाँके की कहै छै कविता वगैरह भी बहुत सारा मैथिली में भेट जायत, मगर गजल के एखनो बहुत कम ही गजलकार जे छै से अहाँ देखैत हेबै, एकर की कारण छै? हम तऽ सर्वप्रथम एहि बात पर विश्वास नहि करब जे बहुत कम गजल लिखा रहल छै, किया तऽ पिछला 10 बरिस में हजारों के संख्या में गजल लिखा रहल छै। हाँ, लेकिन कविता और गीत के संख्या में तुलना हम कविता और गीत में कऽ रहल छी। भावना जी, भावना जी, भावना जी लिखा रहल छै, लेकिन अहाँ ई कहियौ जे रिकॉर्डिंग नहि भऽ रहल छै, ओ अलग बात छै, ओ अलग मुद्दा छै। हाँ, रिकॉर्डिंग नहि भऽ रहल छै, एहि पर मे अहाँ गप करियौ, किया तऽ गजल तऽ लिखाइए रहल छै, एहन बात नहि छै नहि लिखा रहल। एना छै अहाँके जे तुलनात्मक रूपसँ एकटा विधाके दोसर विधासँ तऽ सर्वप्रथम तुलना केनाइ उचित नहि होइतै, किया तऽ सब विधाके अपन प्राकृतिक विशेषता छै। जेना आब अहाँ ई कहब जे जे हिसाबे गीत लिखा रहल छै ताहि हिसाबे उपन्यास किएक नहि लिखा, तऽ उपन्यासक रचना गीतक रचनामे तऽ बहुत तात्विक भिन्नता छै। ताहि हिसाबे गजल विधा लेल अहाँके एकर निरन्तर अध्ययन, एकर अभ्यास और एहिमे लगनशीलता चाही। ओतेक आसानी से नीक शेरो शायरी नहि होइ छै, ताहि दुआरे एहिमे जे अहाँके एकटा फुल टाइमर के रूप में एहिमे एहि क्षेत्र में लागथिन तऽ ओ सब लिखि रहल छथिन, और बाकी सबक लेल तऽ आब बाकी चीज छैहे। अभिलाष जी, अहाँ अपन भी विचार, अहाँ अपन विचार दियौ। गजल, गजल जे छै ताहिमे लिखाइके जहाँ तक बात छै, हमरो सएह कथन छलै, कुंदन जी ठीके कहलथि हँ जे लिखा तऽ रहलै हँ, एहन बात नहि छै, और नव नव गजलकार सब सेहो आबि रहला आ हुनकर उत्साह देखैत बहुत नीक लागि रहल यऽ। हुनका सब गोटे के शुभकामना हमरा दिस से जे सब नव गजल में एलथि हँ। बाकी रहलै रिकॉर्डिंग के बात, तऽ गजल में की होइ छै जे धुन बनबै वाला चाही। गजल गबै के लेल बहुत एहन कलाकार तैयार छथिन, कएटा फोनो अबैत रही हमरा सब लगमे जे हम गजल गायब, अहाँ हमरा गजल दिअ, लेकिन गप ई छै जे धुन बनेनहार म्यूजिक डायरेक्टर होइ छै आ ओ अहाँके धुन तैयार करै छै। जँ धुन तैयार करै वाला बेसी रहतै मिथिलामे तखने ओ रिकॉर्डिंग अहाँके हेतै। जेना गीतमे की होइ छै आइ काल्हि की छै, ओ अहाँके पुरना गीत कोनो पैरोडी धुन छै ओहिपर तुरन्त फटाफट गीतकार लिख लेलक आ ओ सिंगरोके गबैमे सहूलियत होइ छै, ओ अपन गबैत गेल। लेकिन गजलमे की छै जे ओकरा धुन बनबऽ पड़तै, या तऽ फेर पैरोडी पर अहाँ चढ़ाबियौ तऽ ओ चढ़ि नहि सकै, किया तऽ ई ऑलरेडी मीटर मे रहै छै। गजल सेहो एकटा मीटर मे रहै छै, बाहर मे रहै छै। तऽ एकटा नीक जे साधक हेतै जे धुन पर काज करै छथिन, ओना हमरा हिसाबसँ अपना मिथिलाञ्चल मे गिनले चुनले एहन लोक हेता जे नव धुन क्रिएट करैत हेतथि। अगर जँ करतथि तऽ जरूर गजलो तहिना जेना गीत पसरि गेल छै तहिना गजलो पसरतै, लेकिन ओहि पर काज केनाइ बेसी जरूरी छै। आब जे गजल लिख रहल छै या जे गजल कहि रहल छै वएह धुनो बना कऽ दऽ दे, ई तऽ पॉसिबल नहि छै। धुन बनबै वाला के अलग गप छै, अलग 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 ओकर अथी छै। तो धुन तऽ अहाँके यदि केओ बनेनहार रहथिन तऽ आराम से गजलो के धुन बना कऽ रिकॉर्डिंग कऽ सकै छथि, कोनो दिक्कत। सही कहि रहल छी, बिल्कुल सही कहि रहल छी अहाँ। कनिटा अपना सबके प्रयास करे पड़तै, सबका मिलकर जे छै से एक प्रयास करबै तऽ हमरा लागे गजल के भी बहुत सारा धुन बनि जेतै और बहुत नीक रहतै। तऽ कुंदन जी से हम चाहबै कि कोनो और हमरा सबके गजल सुनेथिन। जी जरूर। लाइव स्ट्रीम में कोनो दिक्कत तऽ नहि आबि रहल अछि, देख रहल छी कि हमरा? हाँ हाँ, नहि, बिल्कुल नीक से आबि रहल अछि, अहाँके आवाज भी बढ़िया से आबि रहल अछि। अच्छा, तऽ हम एकटा गजल अपनेके अनुरोध पर प्रस्तुत करऽ चाहब और ओकरा हम गाबि कऽ सुनाबऽ चाहब। ओना हम नीक गायक तऽ नहि छी, तथापि जे अपन रचना के एकटा अपने हम धुन, अभिलाष जी धुनक बात कहि रहल छलथि, तऽ ओकर यादक आई फेरो बीड़ो उठल हिया में, ओकर यादक आई। कुंदन जी के नेटवर्क इशू भऽ गेलै हँ, तऽ ओ फेरसँ जल्दिए जुड़थिन। तब तक अभिलाष जी, जब तक कुंदन जी जुड़े छथिन ताबा अहीं एकटा गजल सुना दिअ। जरूर जरूर जरूर। कनी नेटवर्क के इशू भऽ गेल हेतै कुंदन जी के। हम गजल सुनाबै छी जाबे कुंदन जी आबि रहल छथि। हमरा लेल करेजा धड़कैत हेतौ तोरो, मतलब छै एहि गजलक, हमरा लेल करेजा धड़कैत हेतौ तोरो, अदहा राति क सपना जगबैत हेतौ तोरो। हमरा लेल करेजा धड़कैत हेतौ तोरो, अदहा राति क सपना जगबैत हेतौ तोरो। उड़लै नींद हमर जहिये छोड़ि तो चलि गेलै, उड़लै नींद हमर जहिये छोड़ि तो चलि गेलै, कारी राति भयावह डरबैत हेतौ तोरो, अदहा राति क सपना जगबैत हेतौ तोरो। केना जीव रहल छी घुटि घुटि क के देखत ई, केना जीव रहल छी घुटि घुटि क के देखत ई, ओना नोर त ठीके झहरैत हेतौ तोरो, अदहा राति क सपना जगबैत हेतौ तोरो। अब अगला से सुनल जाओ। तू मजबूर छलें से कही कात होइत गेलें, तू मजबूर छलें से कही कात होइत गेलें, हमरा सुनि दर्द में टहकैत हेतौ तोरो, अदहा राति क सपना जगबैत हेतौ तोरो। अंतिम शेर सुनल जाओ। तोहर याद रहत जाबे जीव सकबे एहिठाम, तोहर याद रहत जाबे जीव सकबे एहिठाम, चिट्ठी देल हमर मोन पारैत हेतौ तोरो, हमरा लेल करेजा धड़कैत हेतौ तोरो, अदहा राति क सपना जगबैत हेतौ तोरो। धन्यवाद। वाह, बहुत नीक, बहुत नीक। कुंदन जी हमर सबके साथ फेर से जुड़ गेलखिन हँ। आब कुंदन जी शुरू करें। जी जी, कुंदन जी फेर से सुना, एक तऽ शेर भेल रहे, बट अहाँ फेर से सुनाबियौ। जी जी, हाँ, कनि इंटरनेट डिस्टर्ब भऽ गेल छल, फेर से हम सुनबाक प्रयास करब। जी। ओकर यादक आई फेरो बीरो उठल हिया में, ओकर यादक आई फेरो बीरो उठल हिया में, उड़िया गेलो हम, उड़िया गेलो हम, बिहर प्रेमक बहल हिया में, ओकर यादक आई फेरो बीरो उठल हिया में, जादू मौसम के असर केलक मोन पर हमर जे, जादू मौसम के असर केलक मोन पर हमर जे, आस्ते आस्ते दर्द मिठगर नेहक बढ़ल हिया में, उड़िया गेलो हम, उड़िया गेलो हम, बिहार प्रेमक बहल हिया में, ओकर यादक आई फेरो बीड़ो उठल हिया में, अंचोके में चान दिस ई चंचल नजर की गेलै, अंचोके में चान दिस ई चंचल नजर की गेलै, छल पूनम के राति सूरत ओकर सजल हिया मे, उड़िया गेलहुँ हम, उड़िया गेलहुँ हम, बिहार प्रेमक बहल हिया मे, ओकर यादक आइ फेरो बीड़ो उठल हिया मे। जाधेर ठठरी ठार रहते मरिते रहब अहाँ पर, जाधेर ठठरी ठार रहते मरिते रहब अहाँ पर, खैत सपत हम कहै छी सजनी गजल हिया मे, उड़िया गेलहुँ हम, उड़िया गेलहुँ हम, बिहार प्रेमक बहल हिया मे, ओकर यादक आइ फेरो बीड़ो उठल हिया मे। मोनक सेहनता हमर छल ललका गुलाब कुंदन, मोनक सेहनता हमर छल ललका गुलाब कुंदन, ककरा सब किछु, ककरा सब किछु भेटलै एहिठाम जे रहल हिया मे, उड़िया गेलहुँ हम, उड़िया गेलहुँ हम, बिहार प्रेमक बहल हिया मे, ओकर यादक आइ फेरो बीड़ो उठल हिया मे। धन्यवाद। बहुत ही वाह नीक, वाह बहुत वाह ही नीक। कुंदन जी वाह, लाजवाब। सुर भी अहाँ बढ़िया देलियै हन, धुन भी अहाँ बढ़िया देलियै हन, दुनू चीज बहुत ही धन्यवाद। नीक अछि। आर राधे भाई भी जुड़ गेलखिन हेँ, तऽ हम चाहबै कि अहाँके जे छै कोनो गजल अगर अहाँके सुनैके हुआ हिनकर सबसँ, तऽ जरूर फरमाइश करी, कियाकि आइ दुनू गोटा एकदम गजल सुनाबै के मूड में छथिन। अपना सबके बहुत नीक नीक गजल सुनै लए भेटत। स्वागत तऽ छै राधे भाई के, अभिलाष स्वागत छै। जी जी जी, तऽ अभिलाष जी, हम ई जानै लए अहाँसँ चाहब जेकि अहाँके केना ई भेल कि हम गजल लिखी? अहाँके केना कतऽसँ, एकटा होइ छै ने कतौसँ लोक मोटिवेट होइ छै या लोकके इच्छा होइ छै, कतौ ककरो कोनो चीज पढ़ै छै, तऽ अहाँके केना भेल कि हम गजलमे लिखी? शुरुआतमे हम गीत लिखब शुरू केने रही आइसँ 3 बरख पहिले, और प्रकाश झा कऽ के छथिन सिंगर, ओ हमर करीब एक आध दर्जन गीत गेनैहो छथि। तऽ पहिले हम गीत लेखन शुरू केने रही, रिकॉर्डिंग भेल अछि, किछु गीत लिखलो अछि, डायरी मे राखल छै, बीच बीच मे अबैत रहै छै गीतो। लेकिन हमरा गजल मे हम जेनाकि आशीष अनचिन्हार सर के देखलियनि, फेसबुक से जुड़लहुँ, हुनकर गजल अबैत रहलै, प्रदीप पुष्प जी के देखलियनि, गजल अबैत रहलै। तऽ बुझिए शुरुआतमे तऽ बुझबे नहि करियै जे की छियै, केना लिखल जाइ छै। तखन सर सबसँ मैसेज केलियनि, गपशप भेल जे केना लिखल जाय, की लिखल जाय, केना लिखल जाय, एकर सबटा नियम वगैरह। जाकऽ अनचिन्हार आखर कऽ के एकटा ब्लॉग छनि आशीष जी के, ओतऽ जाकऽ पढ़लहुँ। ओकर बाद हमसब शुरुआत केलियै। बाकी हमरा गजल एहि दुआरे नीक लागल, हमरा गीतो विधासँ नीक हमरा गजल लागल, तकर कारण ई छै जे गजलमे अहाँ कम शब्दमे बहुत रास बात लोकके कहि सकै छियै, सुना सकै छियै, मोटा मोटी गप कहि रहल छी। ताहि दुआरे सही हमरा बात। गजल बहुत बेसी पसन्द आयल और हम एहिके तरफ शुरुआत केलहुँ गजलके। बहुत नीक, बहुत नीक। आर एकटा कमेंट अछि, कमेंट्स अछि, किनकर गजल के लेल फरमाइश आयल हँ? अभिलाष जी, अहाँके अछि सासुर छोड़? कोन गजल? नहि नहि, हमर सब गजल नहि। ई गजल जे अच्छा, लिख अहाँके रहल छथि मम्मी के नहि? पुरुषोत्तम झा, धन्यवाद अहाँ, लेकिन हमर ई गजल नहि अछि और नहि हम ई गजल सुनने छी। हँ, एखन राधे भाई के एकटा फरमाइश एलनि, अहाँ बिना पाबनि तिहार की हेतै, ई हमरे गजल लिखल अछि। जरूर हम एहि गजल के सुनबैके प्रयास करै छी। तऽ अहाँ जब तक अहाँ जे छै से गजल निकालि रहल छी तब तक कुंदन जी हमरा सबके कोनो गजल सुना देथिन। कुंदन जी के लागे छै कनि नेटवर्क के इशू हमरा जे लागि रहल अछि। देख रहल छी। राधे भाई, धन्यवाद अहाँके प्रयास करै लेल। अहाँके पसंदीदा गजल हम सुना रहल छी। जी। अहाँ बिना सिंदूर पिठार की हेतै, अहाँ बिना सिंदूर पिठार की हेतै, अहाँ बिना पाबनि तिहार की हेतै, अहाँ बिना सिंदूर पिठार की हेतै, अहाँ बिना सिंदूर पिठार की हेतै, अहाँ बिना पाबनि तिहार की हेतै, अहाँ बिना। अगला शेर अछि, अहीं हमर छी देवता अहीं स्वामी, अहीं हमर छी देवता अहीं स्वामी, अहाँ बिना, अहाँ बिना जीवन साकार की हेतै, अहाँ बिना जीवन साकार की हेतै, अहाँ बिना पाबनि तिहार की हेतै, अहाँ बिना सिंदूर पिठार की हेतै, अहाँ बिना पाबनि तिहार की हेतै। आब अगला शेर अछि, भरोस ने अछि जे कखन अहाँ आयब, भरोस नहि अछि जे कखन अहाँ आयब, अहाँ बिना, अहाँ बिना बिंदी कपार की हेतै, अहाँ बिना बिंदी कपार की हेतै, अहाँ बिना पाबनि तिहार की हेतै। अगला शेर अछि, कते करी असगर पूजा का तैयारी, कते करी असगर पूजा का तैयारी, अहाँ बिना, अहाँ बिना सौंसे हकार की हेतै, अहाँ बिना सौंसे हकार की हेतै, अहाँ बिना पाबनि तिहार की हेतै। अंतिम शेर अछि गजलक, बहुत फड़ल अछि आम आउ ने गामे, बहुत फड़ल अछि आम आउ ने गामे, अहाँ बिना, अहाँ बिना फारा अचार की हेतै, अहाँ बिना फारा अचार की हेतै, अहाँ बिना पाबनि तिहार की हेतै, अहाँ बिना सिंदूर पिठार की हेतै, अहाँ बिना पाबनि तिहार की हेतै। धन्यवाद। बहुत ही नीक, बहुत ही नीक। कुंदन जी ले एकटा कमेंट छलै हैं, कुंदन जी पढ़ल जाय। जी, आशीष सिन्हार जी पूछि रहल छै जे नेपालीय परिसर में गजल लेल की कार्य योजना छै। तऽ निश्चित रूप से नेपालक मिथिलांचल क्षेत्र में खास करके गजलकार सभक संख्या में एखन रौदी जकाँ भऽ गेल छै। एठाम नीक जकाँ उत्पादन नहि भऽ रहल छै। हमसब कनि आवाज कम बहुत आबि रहल प्रयास छै। प्रयास नेपालक मिथिलांचल क्षेत्र में गजलकार सभक रौदी जकाँ भऽ गेल छै। तऽ प्रयासरत छी जे नव नव गजलकार सभक सबके एहि दिस अनबाक लेल। तऽ लाइक माइक ई पर अहाँ कार्य हाथ योजना दऽ हमरा देने सबक छी छै। शायद। हाँ, माइक पर। हाँ। अच्छा, आब सुनि रहल छी? जी जी, आब आबि हेलो। रहल छै। जी जी आशीष अनचिन्हार जी के प्रश्न छै जे नेपालीय परिसर में गजल लेल की कार्य योजना छै, तऽ निश्चित रूप से नेपालक मिथिलांचल क्षेत्र में नव गजलकार सभक उत्पादन एकदम न्यून देखल गेल छै, तऽ एकरा वृद्धि करबाक लेल हमसब अभिलाष जी हमरा सबके छलफल भेल छल, अहूँके जानकारी भेले हैत जे जुलाई जी से एकटा अभियान चलाबऽ के हमसब सोच में छी। ई बात तखन प्रश्न नहि करब, धीरे धीरे हमरा सबक योजना जेना पूरा हेतै तऽ हमसब सामाजिक सञ्जाल से एकर बारे में प्रश्न करै जायब। बहुत नीक, बहुत नीक पहल अहाँ सबके। तऽ अहाँ तखन आशीष सर के स्वागत छै लाइव पर। बहुत बहुत स्वागत आशीष जी के। तऽ अहाँ एकटा गजल सुनाबैत रही, तखन अहाँके नेटवर्क के इशू भऽ गेल। लाइव सर कम जुड़ै छथिन, लाइव सर कम जुड़ै छथिन, पहिल बेर देखलियै लाइव में जुड़लखिन, ताहि दुआरे हमरा सबके और नीक लागि रहल यऽ। जी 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 बिल्कुल, अहाँ सबके एहन गजलकार एबै तऽ लोक के तऽ जुड़ैये पड़तै। जी जी जी, तऽ कुंदन जी अहाँ अपन एकटा गजल सुनाबियौ। हमसब गजल। हाँ, एकटा 7 बरिस पहिले के कहल एकटा गजल अछि हमर, बहुत पुरान गजल जे बहुत हजारो श्रोता सुनने छथि यूट्यूब पर। बहुत श्रोता पाठक सब लग ई नहि पहुँचल हेतनि, तऽ हम फेर 7 वर्ष पहिने के एकटा गजल हम सुनाबऽ के प्रयास करब, गाबि के सुनाबऽ के प्रयास करब, ध्यान देल जाय। दर्द मोनक अहाँके कहब हम कोना, दर्द मोनक अहाँके कहब हम कोना, चोट नेहक भरल ई सहब हम कोना, दर्द मोनक अहाँके कहब हम कोना, छोड़ि हमरा जखन दूर रहबै सजनी, छोड़ि हमरा जखन दूर रहबै सजनी, भाव में बिनु मिलन के बहब हम कोना, दर्द मोनक अहाँके कहब हम कोना, संग देबै अहाँ नहि जा सुख आ दुख में, संग देबै अहाँ नहि जा सुख आ दुख में, है संसार में यौ रहब हम कोना, दर्द मोनक अहाँके कहब हम कोना, चोट नेहक भरल सहब हम कोना, ठोर पर एसगर नव हंसी के मोती, ठोर पर एसगर नव हंसी के मोती, दूर रही रही बिरह में गहब हम कोना, दर्द मोनक अहाँके कहब हम कोना, चोट नेहक भरल सहब हम कोना। अंतिम शेर अछि, ध्यान दे भावना जी। जी। सोच कुंदन रहल जीवते जिंदगी अछि, सोच कुंदन रहल जीवते जिंदगी अछि, अचिया पर अहाँ बिनु चढ़ब हम कोना, दर्द मोनक अहाँके कहब हम कोना, चोट नेहक भरल सहब हम कोना, दर्द मोनक अहाँके कहब हम कोना। धन्यवाद। बहुत ही नीक। जी बिल्कुल। दुनू जे गजल सुनेलो एकर धुनक कल्पना हम स्वयं अपने केने छी। बहुत नीक धुन अहाँ बनेने छी, नीक धुन अछि। एकटा कनि हम चाहब कि किछु गजल के लेल अहाँ बताबियौ कि ओकर कनि कनिटा नियम वगैरह शॉर्टकट में। गजल के एहिठाम तऽ आब एकर पूरा सिद्धांत, पूरा नियमक विवेचना तऽ एहिठाम नहि कऽ सकै छी। एकर लेल एकटा छोटे कार्यक्रम करब तऽ राखि सकै छी। मुदा हम सबसँ आग्रह करऽ चाहब जे केओ गजल कहऽ चाहै छी तऽ एहि विधा के संदर्भ मे एकर अध्ययन कर लिअ, नीक जकाँ एकर टर्म सबके जानि लिअ, एकर संरचना के जानि लिअ, एकर अनिवार्य तत्व की सब छै तकर सम्बन्ध मे जानि लिअ, तकर बाद एहि दिस आगू बढ़ू, अभ्यास करू। आर हमरा सभक पास जतेक ज्ञान छै ओहि ज्ञानक सीमा धरि हमसभ अहाँ सबके सहयोग करबा लेल सदैव तत्पर छी आर रहब। बिल्कुल, बहुत ही नीक, सही कहलियै। जाबत तक अध्ययन नहि करबै ताबत तक अहाँ किछु कऽ नहि सकै छी। तऽ कोनो भी चीज रहै, अध्ययन तऽ करब बहुत जरूरी छै। तऽ अहाँके नीक विचार अछि। किछु अभिलाष जी भी कहथिन। ज्ञाने टा नहि, कुंदन जी, कुंदन जी, कुंदन जी अहाँके गजलक भंडार छथि, गजल ज्ञानक भंडार छथि। तऽ जते तक हमहूँ सब जे सिखलहुँ हँ या सीख रहल छी, ओ हिनका सबके बहुत बहुत धन्यवाद छनि जे हिनके सब द्वारे आइ मानि लिअ लिख रहल छी, बाजि रहल छी, कहि रहल छी गजल। बहुत चलू, नीक हमर गजलकार सभक छथिन, बहुत सौभाग्य पुरान अछि। गजलकार छथिन। बिल्कुल बिल्कुल, से तऽ गजल गीत लिखब हमरा जहाँ तक हम जितना बुझलियै हँ तऽ हमरा लागि रहल अछि कि गीत लिखब कनि आसान छै, कविता भी बिना अथी के तुकबंदी के, तुकबंदी वाला भी आसान छै। गजल में बहुत सारा नियम छै, जाबत तक अहाँ पूरा ठीक से ओकरा पढ़बै नहि, जाबत तक ओकर अध्ययन नहि करबै ताबत तक जे छै से सही नहि कऽ सकै छी। तऽ अध्ययन करब तऽ कोनो भी चीज के जतेक अध्ययन करबै ओते नीक से कऽ सकै छी। कविता भी अहाँ अगर बहुत नीक या गीते अहाँ लिखबै तऽ ओहो लेल अहाँके अध्ययन करय पड़त। तऽ सब चीज मे अध्ययन जे छै बहुत जरूरी होइ छै। आर बहुत नीक बात कहलखिन हेँ कुंदन जी कि अध्ययन तऽ करबाक चाही, पढ़बाक तऽ जरूर चाही। आर तऽ एकटा आओर गजल भऽ जाय अभिलाष जी। जरूर जरूर, गीत जकाँ गायब तऽ फेर लम्बा भऽ जायत, ताहि दुआरे ओहिना सुनबै छी। जी। प्रेम में दर्द हमरा देने जा रहल छी, मतलब छै एहि गजलक। कुंदन जी ध्यान देबै। प्रेम दऽ में रहल छी एकदम, दर्द कहल जाउ। हमरा देने जा रहल छी, प्राण देलहुँ अहीं धरि लेने जा रहल छी। प्रेम में दर्द हमरा देने जा रहल छी, प्राण देलहुँ अहीं धरि लेने जा रहल छी। झूठ क्रिया रहै से नहि हम बुझि सकलहुँ, झूठ क्रिया रहै से नहि हम बुझि सकलहुँ, छोड़ि के आब ककरो भेने जा रहल छी। प्रेम में दर्द हमरा देने जा रहल छी, प्राण देलहुँ अहीं धरि लेने जा रहल छी। अगला शेर अछि, याद रहबे करत से जे उपहार देलहुँ, याद रहबे करत से जे उपहार देलहुँ, स्नेह में खूब धोखा खेने जा रहल छी। प्रेम में दर्द हमरा देने जा रहल छी, प्राण देलहुँ अहीं धरि लेने जा रहल छी। अगिला शेर अछि, की कमी छल कहू ने जे मुँह मोड़ि लेलहुँ, की कमी छल कहू ने जे मुँह मोड़ि लेलहुँ, दूर अपना से हमरा केने जा रहल छी। प्रेम में दर्द हमरा देने जा रहल छी, प्राण देलहुँ अहीं धरि लेने जा रहल छी। अंतिम शेर पर ध्यान देबै भावना जी। आब बचले कहाँ छै जे सम्हारि राखब, आब बचले कहाँ छै जे सम्हारि राखब, याद के खूब जिस्ता धेने जा रहल छी। प्रेम में दर्द हमरा देने जा रहल छी, प्राण देलहुँ अहीं धरि लेने जा रहल छी। धन्यवाद। वाह वाह, बहुत नीक, बहुत नीक, बहुत बहुत नीक, नीक। बहुत नीक, बहुत नीक। लिया, अहाँके एकटा आर क्वेश्चन आयल हँ। हँ, देखलियै ने सर के छनि कमेंट, प्रेम जरूरी छै मुदा हरेक गजल में प्रेमे किया, आन विषय गजल में किया नहि। जी सर, प्रयास हँ, रहै छै चलू। प्रेम कम हँ। गजल में रहे। आ एखन किछु दिन पहिले लिखने रहियै गजल सब, ओहि सबमे प्रेम के नहि रखलियै सर, और आगू प्रयास और करबै जे प्रेम नहि के बराबर अबै या कम अबै, जरूर एहि पर हम ध्यान देबै सर। धन्यवाद कमेंट के लेल। कुंदन जी, एकटा अहाँ भी गजल सुनाबियौ। जरूर। आब तऽ एहिठाम तऽ हमरो हृदय प्रेममय भऽ गेल अछि, मुदा आशीष जी आवाज के फेर अहाँके कम, इच्छा, आवाज फेर अहाँके कम भऽ गेलै। कहलहुँ जे लाइव मे हमरो हृदय प्रेममय चेंज भऽ कर गेल अछि। दियौ। मुदा आशीष जी के हुनकर प्रतिक्रिया छनि जे आनो विषय पर हेबाक चाही। निश्चित रूप से आनो बहुत रास विषय पर मैथिली मे गजल कहल गेल छै। एहन कोनो विषय नहि हेतै जाहि पर मैथिली मे गजल अहाँके नहि भेटतै, शेरो शायरी नहि भेटतै। हँ, बहुत श्रोता तक, पाठक तक नहि पहुँच सकल हो, ओ अलग बात छै। तऽ एकटा हम जखन एखन समाजवादक चर्चा परिचर्चा राजनीति मे खूब होइ छै, एहि समाजवाद पर बहुत चुनाव लड़ल जाइ छै, बहुत केओ सांसद, एम एल ए ई सब बनि जाइ छै, संसद तक पहुँच जाइ छै, मंत्री ई सब बनि जाइ छै समाजवादक विषय पर। और समाजवादक जे अवस्था छै, ओ समाजवाद अहाँके कानल घूमै छै घरे घरे, टोले टोले। तऽ एहि पर एकटा हमर गजल अछि, जकर शुरुआते ओहि विषय पर अछि जे समाजवादक अर्थ ई होइ छै जे सब सबके सबकिछु बराबर रूप से पहुँचे। ताहि पर हम लिखने छी, ककरो पात भात नहि, ककरो घर खीर। ध्यान दे भावना जी, कनि मूड चेंज कर लिया, प्रेम में से निकल के कनि आब शासन सत्ता दिस आबि जाउ। ककरो पात भात नहि, ककरो घर खीर, ई केहन समाजवादक अछि तस्वीर। ककरो पात भात नहि, ककरो घर खीर, ई केहन समाजवादक अछि तस्वीर। शासक केर आँखि मे सठि गेलै पानि, शासक केर आँखि मे सठि गेलै पानि, हे ईश्वर, हे ईश्वर, ककर सहत के एहिठाम पीर, ई केहन समाजवादक अछि तस्वीर। दुर्योधन मरल कहाँ मर्दक मानससँ, दुर्योधन मरल कहाँ मर्दक मानससँ, नव नव विधिसँ हेर रहल नारी के चीर, ई केहन समाजवादक अछि तस्वीर। दोसर पर विजय सदैत मनुखक छै सोच, दोसर पर विजय सदैत मनुखक छै सोच, जे अपना के जीत लेलक से अछि वीर, ककरो पात भात नहि, ककरो घर खीर, ई केहन समाजवादक अछि तस्वीर। देशक माटि मे मिलल छै हमरो घाम, देशक माटि मे मिलल छै हमरो घाम, दे हिस्सा समान, दे हिस्सा समान दै छी धनिया जीर, ई केहन समाजवादक अछि तस्वीर। विचलित छै समाज सगरो झूठक भीड़, विचलित छै समाज सगरो झूठक भीड़, चिन्ता छोड़ि मोन कुन्दन राखू थीर, ककरो पात भात नहि, ककरो घर खीर, ई केहन समाजवादक अछि तस्वीर। धन्यवाद। वाह, बहुत नीक, बहुत बढ़िया। आब हम लागि रहल यऽ अभिलाष जी के चेहरा पर हंसी से लागि रहल अछि कि ओहो गजल निकालि लेलखिन हेँ। निकलले छै तऽ आइ आइ तऽ चलैत रहतै। गजल के जहन गप छै तऽ सबसँ आगू रहबै। बिल्कुल बिल्कुल, अयबाक चलू चाही एकटा आगाँ गजल। एखन। सर सर कहलखिन प्रेम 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 से इतर, प्रेम से इतर एकटा हमहूँ गजल सुनाबै छी। जी जी, स्वागत। गप बजलहुँ सोझ तैं बारल गेल छी, गप बजलहुँ सोझ तैं बारल गेल छी, भूत छै कोदारि धरि तामल गेल छी। वाह गप वाह वाह, बजलहुँ बहुत नीक, सोझ बहुत नीक। तैं बारल गेल छी, भूत छै कोदारि धरि तामल गेल छी, चोर बाजै जोर कतबो किछु नहि तकर, चोर बाजै जोर कतबो किछु नहि तकर, बाल बच्चा बूझ पर तारल गेल छी, गप बजलहुँ सोझ तैं बारल गेल छी। अगला शेर सुनबै छी। जे रचल तकरा बदलि नहि सकतै केओ, जे रचल तकरा बदलि नहि सकतै केओ, जीवनक कंसार मे लारल गेल छी, गप बजलहुँ वाह, सोझ तैं बारल गेल छी। बहुत खूब, बहुत खूब, अगला शेर बहुत नीक। सुनू। की कही कोना कही दुख एते अपन, की कही कोना कही दुख एते अपन, आन नहि अपने सँ तैं मारल गेल छी, गप बजलहुँ सोझ तैं बारल गेल छी, भूत छै कोदारि धरि तामल गेल छी। आब अंतिम शेर सुनि लिअ। नहि करब हम प्रेम कतबो करबै अहाँ, नहि करब हम प्रेम कतबो करबै अहाँ, स्नेहमे पूर्वहिसँ हम तागल गेल छी, गप बजलहुँ सोझ तैं बारल गेल छी, भूत छै कोदारि धरि तामल गेल छी। धन्यवाद। वाह, बहुत नीक, बहुत नीक, बहुत नीक, बहुत नीक, बहुत नीक लागि रहल यऽ। बहुत लोग जुड़ल छथिन, जतेक लोग जुड़ल छथिन सबके हम बहुत बहुत धन्यवाद देबै आर कहबै कि अहाँ श्रोता सभक, भावना जी, श्रोता सभक सक्रियता किछु कम देखाई दऽ रहल छै जे ओ सब आबैत नीक जकाँ अपन प्रतिक्रिया दैत। की कहलियै हम नहि बुझि सकलियै, फेर से कहियौ। कहलहुँ जे श्रोता सभक सक्रियता मे किछु कमी नजर आबि रहल छै जे ओ सब कनि जोर जोर से आबैत मैथिली गजल के उत्साह बढ़ाबैत। बिल्कुल सही कह रहल छियै। आर हम ई कहब कि जे एखन जे देख रहल छथिन सेहो आ बाद मे व्यू मे बहुत लोग देखै छथिन, भऽ सकैए किछु लोग कतहु हेथिन। आ राधे भाई कहि रहल छथिन कि हम छी, तऽ हम इएह कहबै कि बहुत लोग बाद मे भी अहाँ सबके देखते लाइव। जी, बहुत गोटा जे छथिन बाद में देखथिन लाइव आर बहुत लोग देखथिन, कियाकि हमरा पता अछि कि भऽ सकैए बहुत गोटा के जानकारी भी नहि हेतै, कियाकि अचानक से ही लाइव के प्रोग्राम बनले हैं एते जल्दी में, तऽ भऽ सकैए बहुत के जानकारी नहि हेतै, बट जे छै से व्यू में बहुत गोटा के हेतै। और माला दीदी सेहो लिख रहल छथिन कि हमहूँ छी। तऽ एकटा आर गजल भऽ जाय कुंदन जी। भावना जी, जखन गजलक बात एलै तऽ प्रेम से लऽ कऽ राजनीतिक सब चीज भऽ गेलै। एहिठाम जब गजल मे कनि शराब नहि आबै तऽ बुझाइ छै जे कनि नशा मे कमी भऽ गेलै। तऽ एकटा इहो अहाँके 2015 मे शराब पर एकटा गजल रचना केने रही 2015 मे, से प्रस्तुत करऽ चाहब जे अहाँके अनुमति होय तऽ एहि विषय पर। जी जी बिल्कुल। ताबत तक अभिलाष जी एकटा कमेंट्स अछि, अहाँ पढ़ि कऽ अहाँ हुनकर गजल के तब तक देखबै जब तक कि कुंदन जी अपन गजल सुना रहल छथिन। जी जी। तोहर याद नहि आबै तैं पी लै छी हम, तोहर याद नहि आबै तैं पी लै छी हम, जिंदगी आब तारी मे डूबि जी लै छी हम, तोहर याद नहि आबै तैं पी लै छी हम, जिंदगी आब तारी मे डूबि जी लै छी हम, मतलब कोन से हमरा दुनिया से तोरा बिनु, मतलब कोन से हमरा दुनिया से तोरा बिनु, अपने में मग्न रहि ककरो की लै छी हम, अपने में मगन रहि ककरो की लै छी हम, तोहर याद नहि आबै तैं पी लै छी हम, दर्दक अनहरिया में पीबाक मानक नहि, दर्दक अनहरिया में पीबाक मानक नहि, कहियो काल कम कहियो बेसी लै छी हम, तोहर याद नहि आबै तैं पी लै छी हम, जिंदगी आब तारी में डूबि जी लै छी हम। चारिम शेर अछि, छै अलगे मजा स्वर्गक चुमनै में बोतल, छै अलगे मजा स्वर्गक चुमनै में बोतल, तोहर ठोर बुझि नित चुमि सजनी लै छी हम, तोहर याद नहि आबै तैं पी लै छी हम, जिंदगी आब तारी में डूबि जी लै छी हम। एकर अंतिम शेर अछि, मजबूरी कहू या हिस्सक या नियत कुंदन, मजबूरी कहू या हिस्सक या नियत कुंदन, बस दुनिया के आगू बनि नेही लै छी हम, तोहर याद नहि आबै तैं पी लै छी हम, जिंदगी आब तारी में डूबि जी लै छी हम। धन्यवाद। बहुत ही नीक, बहुत ही नीक, बहुत नीक गजल। तऽ अभिलाष जी अहाँ रेडी छी? तऽ कमेंट्स भी पढ़ि लिअ आशीष जी के। हाँ सर कहलखिन, आशीष सर कहलखिन जे गाबि सकैत से कई बार सीताराम झा जी के गजल गाबैत। बिल्कुल बिल्कुल ठीक कहलखिन जी। एकटा आर हम गजल सुना रहल छी जी। गरीबी भूख सब पर छै शेर सब जे आइ के समाज में जे दर्शा रहल छै ताहि पर लिखने रहियै। जकरा भरल छै ओ पेट बढ़ेने जा रहल, जकरा भरल छै ओ पेट बढ़ेने जा रहल, ककरो गरीबी जम के सतेने जा रहल। जकरा भरल छै ओ पेट बढ़ेने जा रहल, ककरो गरीबी जम के सतेने जा रहल, जीबैत सेवा जकरा सँ भऽ नहि सकलै तखन, जीबैत सेवा जकरा सँ भऽ नहि सकलै तखन से खूब मरला पर फूल चढ़ेने जा रहल, जकरा भरल छै ओ पेट बढ़ेने जा रहल। अपराध रहे ककरो एहिठाम भोगे कियो, ई शेर पर ध्यान देल जाओ। अपराध रहे ककरो एहिठाम भोगे कियो, छै नोट जकरा कानून बनेने जा रहल, जकरा भरल छै ओ पेट बढ़ेने जा रहल। उठले जखन बिर्रो यादक ओकर प्रेम के, हमर अधिकांश गजल में एक आधटा शेर प्रेम वाला आबि जाइ छै, की करबै ओ आबि जाइ छै तऽ आब की कऽ सकै छियै, तैयो सुनल जाउ। उठले जखन बिर्रो यादक ओकर प्रेम के, केहन छै लागल चोट बतेने जा रहल, जकरा भरल छै ओ पेट बढ़ेने जा रहल। अंतिम से सुनल जाओ। सदिखन रहल संकल्पित अपना जे लक्ष्य पर, सदिखन रहल संकल्पित अपना जे लक्ष्य पर, ओ दूभ तरहत्थी पर जन्मेने जा रहल, जकरा भरल छै ओ पेट बढ़ेने जा रहल, ककरो गरीबी जमी के सतेने जा रहल। धन्यवाद। वाह, बहुत नीक, बहुत नीक। विजय कुमार ठाकुर जी के कमेंट्स अछि कुंदन जी। ई की कर कह चाहि रहल छै से हिनकर बात से स्पष्ट नहि भऽ सकलो हम। अहाँ अभिलाष जी बुझि पाबि रहल छियै की कमेंट्स छै? विजय ठाकुर जी कहि रहल छथिन जे आंगुर पर गानल गजल सब अछि वा बिना गानल वाला, तऽ हिनका हम कहि दै छियनि जे जखन बच्चा शुरुआत करै छै प्रारंभिक अपन शिक्षा, तऽ ओकरा शुरुओमे गानैए पड़ै छै, जीवन जीवैके लेल गानैए पड़ै छै, बिना गनने लोग जीव नहि सकैए। तऽ गजल छै तऽ गजल तऽ गानैए पड़तै, बिना गानल वाला के हम गजल नहि कहै छियै विजय ठाकुर जी, ताहि दुआरे एहिमे गानैए पड़ै छै। धन्यवाद। बिल्कुल बिल्कुल। देखियौ अपन सबके टाइम एते भऽ रहल छै, बट लागि रहल छै कि बहुत कमे देर भेलै हँ एखन। आशीष जी के एकटा आशीष कहब छलनि जे कविवर सीताराम झा जी के गजल जे कोई गाबि के सुना सकी, तऽ हुनकर तऽ एकटा प्रसिद्ध गजल छै जकर जकरा अहाँके विभिन्न गीतकार आ गायक सब अपन अपन हिसाबे तोड़ि मतोड़ि के ओकरा रबर जकाँ मचारि के जथाभावी गेने छथि, भद्दा कऽ के हिनकर मूल स्वरूप के बिगाड़ि के। कुंदन जी के फेर नेटवर्क इशू भऽ गेलै। आर बहुत लोग जुड़ल छथिन, सबके हम फेर से धन्यवाद देबै, आर अहाँ सब एनाहिए जुड़ल रहू। तऽ आशीष जी जब तक कि कुंदन जी के नेटवर्क ठीक होइ छै, फेर से हमरा लागैए फेर से हुनका जुड़े पड़तै, तब तक अहाँ किछु सुनाबियौ। अहाँके कमेंट सीताराम झा जी के गजल तकै छलियै हँ, ताकल छै ने, तैं हम ताकि रहल छलियै। हाँ, एकटा हेलो। कमेंट्स अहाँके लेल लेल आयल है अभिलाष जी। आबि गेलखिन कुंदन जी, फेर से जुड़ि गेलखिन। जी जी, कुंदन जी, से कहियौ। एकटा कविवर सीताराम जी के जे एकदम प्रसिद्ध गजल, जकरा कि अहाँके कहै छलहुँ जे विभिन्न गीतकार, गायक, संगीतकार सब एकरा तोड़ि मरोड़ के अपन अपन नाम से एकरा गीत कहि कहि के यूट्यूब एहि सब पर परसि रहल छथिन। तऽ पाठक सबके जानकारी करा दी जे ओ गीत नहि गजल छै, जकरा हम अपन हिसाबे एकरा गाबि के हम सुनेबाक प्रयास करब। एकरा एकरा भक्ति गजल सेहो कहि सकै छी। जी जी। जगत में, जगत में थक जगदम्बे अहीं के पथ आबि बैसल छी, जगत में थक जगदम्बे अहीं के पथ आबि बैसल छी, हमर क्यो नहि सुनैये हम सभक गुण गाबि बैसल छी, जगत में थक जगदम्बे अहीं के पथ आबि बैसल छी। न केलो धर्म सेवा न देवाराधने कौखन, न केलो धर्म सेवा न देवाराधने कौखन, कुटेबा कुटेबा में छलहुँ लागल तकर फल पाबि बैसल छी, जगत में थक जगदम्बे अहीं के पथ आबि बैसल छी। दया स्वाति क घन माला जकाँ अपने कभूतल में, दया स्वाति क घन माला जकाँ अपने कभूतल में, लगौने आस हम चातक जहाँ मुँह बैब बैसल छी, जगत में तक जगदम्बे अहीं के पथ आबि बैसल छी, हमर क्यो नहि सुनैये हम सभक गुण गाबि बैसल छी। कहू कि अम्ब अपने सा फुरैये बात नहि किछुओ, कहू कि अम्ब अपने सा फुरैये बात नहि किछुओ, अपन अपराध सा चुपकी लगा जी दाबि बैसल छी, जगत में थक जगदम्बे अहीं के पथ आबि बैसल छी। करे यदि दोष बालक ता न हो मन रोख माता कै, करे यदि दोख बालक ता न हो मन रोख माता कै, अहीं विश्वास कै केवल हृदय में लाबि बैसल छी, अहीं विश्वास कै केवल हृदय में लाबि बैसल छी, जगत में थक जगदम्बे अहींक पथ आबि बैसल छी, हमर क्यो नहि सुनैये सभक हम गुण गाबि बैसल छी। धन्यवाद। ई कविवर सीताराम झा जी के गजल छल। बहुत ही नीक, बहुत ही नीक। अच्छा, नीक स्वर भी अहाँ देलियै, बढ़िया से अहाँ गेलियै। तऽ अभिलाष जी किछु सर्च करैत रहथिन। हाँ, एखन ओ एखन भक्ति गजल एकटा एखन जेना कविवर सीताराम झा जी के गेलथि हँ कुंदन जी, तहिना एकटा भक्ति गजल हमर लिखल अछि, ओ हम एक बेर सुनबऽ चाहै छी। जी। जरूर जरूर जरूर। बेटा कानि रहल छौ नोरे तैयो ममता मई कहाबै छै, बेटा कानि रहल छौ नोरे तैयो ममता मई कहाबै छै, केहन कठोर हृदय तोर छौ पूत के एतेक सताबै छै। बेटा कानि रहल छौ नोरे तैयो ममता मई कहाबै छै, केहन कठोर हृदय तोर छौ पूत के एतेक सताबै छै। भरि जिंदगी तोरे हम सेबलहुँ केबो केलहुँ तोरे टा ध्यान, भरि जिंदगी तोरे हम सेबलहुँ केबो केलहुँ तोरे टा ध्यान, माँ हमरो शौख सेहनता स्नेह के किया ने कोर उठाबै छै, बेटा कानि रहल छौ नोरे तैयो ममता मई कहाबै छै। अगला शेर सुनू। हेतो बहुते कोढ़ि पछुआ तोहर, एहि शेर पर ध्यान देबै। हेतो बहुते कोढ़ि पछुआ तोहर, हमहूँ तोर संताने छी। हेतो बहुते कोढ़ि पछुआ तोहर, हमहूँ तोर संताने छी। साइट केर छाती गला लगा ले, आबो कतेक कनाबै छै, बेटा कानि रहल छौ नोरे तैयो ममता मई कहाबै छै। नहि चाही माँ धन आ दौलत, छाह रहौ तोर आँचर के। नहि चाही माँ धन आ दौलत, छाह रहे तोर आँचर के। कष्ट के रौद में तपा धिपा के किया एतेक जराबै छै, बेटा कानि रहल छौ नोरे तैयो ममता मई कहाबै छै। अंतिम शेर सुनल जाओ। आँखि खोलि तू देख ले मैया, नहि आब जग में मोल कोनो। आँखि खोलि तू देख ले मैया, नहि आब जग में मोल कोनो। तोरा बिनु हम भेलहुँ टूअर, दुख दर्द तू कतेक सहाबै छै, बेटा कानि रहल छौ नोरे तैयो ममता मई कहाबै छै। ई भक्ति गजल छल। धन्यवाद। बहुत नीक, बहुत नीक, बहुत बहुत नीक, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। एक फेर आशीष जी कहि रहल छथिन, सुना रहल छियनि बाल गजल। हम बाल गजल के समय से कमी के जरूर हम सुना रहल छी सर। बौआ हमर बड़ बुधियार, बौआ हमर बड़ बुधियार, नंबर अंते 100 के पार। बौआ हमर बड़ बुधियार, नंबर अंते 100 के पार। पढ़ते लिखते बनते नीक, हेते सौसे जय जयकार। बौआ हमर बड़ बुधियार। भरी दुनिया में करते नाम, भरी दुनिया में करते नाम, परिवारक करते उद्धार। बौआ हमर बड़ बुधियार, नंबर अंते 100 के पार। मोन पढ़ै पर रखते ई जँ, मोन पढ़ै पर रखते ई जँ, लगते पैसा के भरमार। बौआ हमर बड़ बुधियार, नंबर अंते 100 के पार। अंतिम शेर सुन लिया। सबहक सपना हेतै पूर, सबहक सपना हेतै पूर, घर देखब बनतै दरबार। बौआ हमर बड़ बुधियार, नंबर अंते 100 के पार। वाह, बिल्कुल 100 के पार तऽ आनबे टा करतै, बिल्कुल। कुंदन जी लागि रहल छथिन कि सुनेथिन। देखियौ अपन सबके 1 घंटा प्रोग्राम भऽ गेल है आर जे छै से लागे छै कि कतेक भी सुनबै तऽ टाइम लागे कमे पड़ि जेतै। विजय कुमार ठाकुर जी के एकटा कमेंट देख रहल छियनि, हिनका जवाब दऽ दै छियनि। ई लिखलखिन हँ जे दुनू भावक सरिता छै, गजल सेहो कविता छै। तऽ महानुभाव के हम ई कहऽ चाहबनि जे भाव रहने गजल नहि होइ छै, गजल में आर बहुत रास बात छै जे जाकऽ अहाँ पढ़ि सकै छी। पैघ पैघ गजलकार सभक पढ़ू, जेना प्रमुख गजलकार सब भेलखिन हँ फिराक गोरखपुरी, मीर तकी मीर, दुष्यंत कुमार, राहत इंदौरी, निदा फाजली, मिर्जा अब्दुल्ला खां गालिब, हिनका सबके जाकऽ पढ़ू। खाली भावेटा नहि भेटत, भाव के संगे बहुत किछु छै एहिमे तथ्य जकरा ध्यान मे राखऽ पड़ै छै। ताहि दुआरे गजल कविता नहि भऽ सकैया। धन्यवाद। हाँ, एकटा विडम्बना के बात छै भावना जी, जे अपना सबमे एखन तक पाठक या श्रोता वर्ग में ई भ्रम एखनो तक फैलायल जा रहल छै जे गीत, गजल, कविता ई तीनू एके चीज छै। से नहि छै, ई तीनू में बहुत भिन्नता छै। आब एहि पर तऽ एकटा नमहर लेखे लिखल जा सकै छै। तऽ ई पाठक सबसँ हम अनुरोध करऽ चाहब जे गीत, गजल, कविता ई अलग अलग चीज छियै, एहि तीनू में भिन्नता छै, ई तीनू एक नहि छै। बिल्कुल सही कह रहल छियै, बहुत भिन्नता छै। बिल्कुल पहिने तऽ हमरो नहि ज्ञान रहै एते, बट कनिटा हमहूँ अध्ययन करलहुँ हँ तऽ बहुत ज्यादा अंतर छै, बहुत ही ज्यादा अंतर छै। अहाँ सब तऽ बहुत गहराई से ओकरा समझलियै, बट भावना जी, आब आशीष जी, आशीष जी एतेक सक्रियता के साथ एहि लाइफ में जुड़ल छथिन, आ जब हुनकर एकोटा गजल प्रस्तुत नहि करब हमरो तऽ ई आश्चर्य लागि हमर रहल यऽ सभक किया तऽ अपराध सर हैत। सर लाइव मे तऽ अबै नहि छथिन, पहिल एकटा बेर हम हिनकर देखलियै, हुनका गजल से बहुत खुशी भऽ रहल यऽ। शायद आशीष जी के ई गजल आरो केओ गबने हेता, हुनकर धुन मने हेता, लेकिन हिनकर ई बिल्कुल गजल हम बिल्कुल आर अकेलो में आशीष गाबैत रहै छी। एक दिन आब फेर से आशीष अगला जी के ई महीना मे जानकारी जी, अगला महीना मे एकटा फेर से गजल के राखे छियै, जाहिमे कि आशीष जी के भी आमंत्रित करबै आ नीक से गजल के करल जेतै आर बढ़िया कार्यक्रम हेतै। हँ बिल्कुल आशीष जी के गजल सुनाबियौ। अखन अखन ई कहऽ चाहलहुँ जे आशीष जी के एकटा गजल जे कि हमर ठोर पर सदिखन रहैत अछि, असगरो मे हम गाबैत रहलहुँ, हुनको शायद ई बात के जानकारी नहि हेतै, तऽ ओ हमरा याद अछि पूरा, जे हम आ गाबि कऽ बिल्कुल सुनाबऽ आशीष जी चाहब। के हम बहुत बहुत धन्यवाद देबै कि ओ जे हमरा पीडीएफ भेजलखिन आ की कहै छै गजल पर जे पूरा ओ लिखने छथिन आलेख लेख, तऽ ओकरा हम प्रिंट आउट निकालि लेलियै हँ। जहन भी हमरा टाइम भेटैया तऽ हम अध्ययन करै छियै, बट एखन पूरा नहि कऽ पेलियै हँ, तऽ एखन हमरा बहुत अध्ययन के आवश्यकता हँ अछि। हुनकर हमरा हुनकर फील भऽ रहल सम्मान मे हुनकर जी सम्मान मे जे हुनकर सम्मान मे जे हुनकर एकटा गजल हमरा कंठस्थ अछि, हम से गाबि के सुनाबय के प्रयास करब। जी जी सम्भवतः ई सुना हमर देब। अजुका अंतिम जी अंतिम प्रस्तुति सेहो रहत। घड़ी घड़ी दू घड़ी जे बिता गेल भमरा, घड़ी दू घड़ी जे बिता गेल भमरा, बहुत बात हमरा सिखा गेल भमरा, घड़ी दू घड़ी जे बिता गेल भमरा, बहुत बात हमरा सिखा गेल भमरा। गमक लिख देबै मधुर रस परागो, गमक लिख देबै मधुर रस परागो, यदि गाछ फूलक पटा गेल भमरा, बहुत बात हमरा सिखा गेल भमरा, घड़ी दू घड़ी जे बिता गेल भमरा, बहुत बात हमरा सिखा गेल भमरा। निमाहब कठिन छै हलाहल समान, निमाहब कठिन छै हलाहल समान, अपन आन खातिर अपन आन खातिर बिका गेल भमरा, बहुत बात हमरा सिखा गेल भमरा, घड़ी दू घड़ी जे बिता गेल भमरा, बहुत बात हमरा सिखा गेल भमरा। हमर टीस लेलक अपन टीस देलक, ध्यान देबै पाँति पर और शेर पर, बहुत नीक शेर छै गजलक। हमर टीस लेलक अपन टीस देलक, हमर टीस लेलक अपन टीस देलक, तकर बाद किम्हर तकर बाद किम्हर नुका गेल भमरा, बहुत बात हमरा सिखा गेल भमरा, घड़ी दू घड़ी जे घड़ी दू घड़ी जे बिता गेल भमरा, बहुत बात हमरा सिखा गेल भमरा। एहि गजलक अंतिम शेर अछि। रहे दाग पुरना मुदा दर्द नब के, रहे दाग पुरना मुदा दर्द नब के, हवन कुंड लग हवन कुंड लग सक पका गेल भमरा, बहुत बात हमरा सिखा गेल भमरा, घड़ी दू घड़ी जे बिता गेल भमरा, बहुत बात हमरा सिखा गेल भमरा। धन्यवाद। एहि गजल में हम अपन धुन देने छलहुँ और अपना हिसाबे गेबाक प्रयास केलहुँ। बहुत सुंदर, बहुत सुंदर धुन बनेलहुँ हँ, बहुत नीक गेबो केलहुँ। सर के गजल तऽ छै ने कमाल। एकटा हम हमर गजल गुरु प्रदीप पुष्प जी जे एखन प्रसिद्ध मैथिली गजलकार छथि, हुनकर एकटा गजल हम प्रस्तुत करऽ चाहब जे हमरा बहुत पसंदीदा गजल अछि हुनकर लिखल, तऽ हम एक बेर प्रस्तुत करै छी हुनकर गजल प्रदीप पुष्प जी के। दाम घटतो तोहर मोल लेल तरसबे, ध्यान देबै, दाम घटतो तोहर मोल लेल तरसबे, बनबे इतिहास भूगोल लेल तरसबे। आइ कले भरिपोख तू अनदेखी हमर, आइ कले भरिपोख तू अनदेखी हमर, दिन एते तू हमर बोल लेल तरसबे, दाम घटतो तोहर मोल लेल तरसबे। डीह डाबरी बेच कऽ बसमे मेट्रो में त, डीह डाबरी बेच कऽ बसमे मेट्रो में त, बाड़ी वाला नेबो ओल लेल तरसबे, दाम घटतो तोहर मोल लेल तरसबे। अगला शेर सुनल जाओ। चल होटल में कॉले तू मूरन बियाह, चल होटल में कॉले तू मूरन बियाह, मुदा सुन ले पिपही ढोल लेल तरसबे, दाम घटतो तोहर मोल लेल तरसबे। अंतिम शेर सुनल जाओ। तू घरों में झाड़बे भाषा बिलायती, ध्यान देल जाओ कते जबरदस्त शेर लिखने छथिन सर। तू घरों में झाड़बे भाषा बिलायती, त देख मैथिली अनमोल लेल तरसबे, दाम घटतो तोहर मोल लेल तरसबे, बनबे इतिहास भूगोल लेल तरसबे। धन्यवाद। आब एहि लाइव के समापन कयल जाओ। बिल्कुल समापन करल जाय लाइव के। आर आइ तऽ हमरा लगैया कि मन नहि सबके भरल हेतै, तऽ फेर अगला मंथ में फेर से राखे छियै एकटा प्रोग्राम। आर एखन अहूँ सब डिनर नहि कर, खाना नहि खेने हैब राति के, तऽ बस जाइत जाइत हम इएह कहब कि हैप्पी फॉर यू लेल अहाँके किछु संदेश या किछु कहै लए चाहिए तऽ कहि सकै छी। सर्वप्रथम तऽ अहाँके हम सर्वप्रथम तऽ अहाँके हम धन्यवाद देब भावना जी। Thank you, धन्यवाद, बहुत बहुत जे आभार। हमरा सबके एहिमे आमंत्रित केलहुँ। संगे जे जे दर्शक सब देख रहल छथिन या सुनि रहल छथिन, हुनका सबके और विशेष और बेसी से बेसी धन्यवाद देबऽ चाहब। और बाकी श्रोता सबके सेहो जे कि बाद में सुनता, हुनको सबके हम एडवांसे में हम अखने धन्यवाद व्यक्त करऽ चाहब। जी अभिलाष जी। भावना जी, भावना जी बहुत बहुत धन्यवाद हमरा सबके हैप्पी फॉर यू पर आमंत्रित करबाक लेल। और जतेक दर्शक सब जुड़लथि हँ, कमेंट केलथि हँ, नीक बेजा जे भी प्रतिक्रिया देलनि हँ, हुनका सबके बहुत बहुत धन्यवाद करै छियनि। बिल्कुल अहाँ सबके भी धन्यवाद दै छी कि अहाँ सब अपन बिजी शेड्यूल से टाइम देलियै हँ आ एतेक नीक नीक गप करलियै हँ, गजल सुनेलियै हँ, तऽ अहाँ दुनू गोटा के बहुत बहुत धन्यवाद आ बहुत बहुत आभार। आ जतेक लोग जुड़ल छथिन सबके हम बहुत बहुत धन्यवाद देबै, सबके प्रणाम करबै। एहि के साथ आइ के लाइव के हम समाप्त करै छी। सब गोटा के प्रणाम करै छी, अहूँ सबके प्रणाम।